नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। एसईई के पहिल दिन प्रश्न पत्र आउट भेलाक बाद 4 गोटे के निलंबित कयल गेल मुख्य प्रशंसा। बड़ा में प्रश्न पत्र आउट भेल विषय में केंद्र अध्यक्ष सहित 4 गोटे के निलंबित कयल गेल अछि। जिला के आदर्श कोतवाल गांवपालिका स्थित महेंद्र आदर्श जय नगर चिउटाहा मावि परीक्षा केंद्र से एसईई के परीक्षा के प्रश्न पत्र आउट भेलाक विषय में केंद्र अध्यक्ष सहित 4 गोटे के निलंबन कयल गेल अछि। प्रमुख जिला अधिकारी के संयोजकत्व में बैसल एसईई परीक्षा समिति के बैसार से केंद्र अध्यक्ष दिनेश प्रसाद शाह, सहायक केंद्र अध्यक्ष पदमराज चौधरी, विजय चौधरी, परीक्षा निरीक्षक कुंदन प्रसाद कुशवाहा आ श्याम किशोर गुप्ता के निलंबन कयल गेल अछि। संगे सामाजिक संजाल मार्फत प्रश्न पत्र सार्वजनिक केने विद्यार्थी पवन शाह के आजू के परीक्षा मात्रे रद्द कयल गेल अछि। जिला अनुसंधान कार्यालय बारा के उप अनुसंधान निर्देशक अभिनय कुमार सिंह परीक्षा केंद्र में खटल केंद्र अध्यक्ष सहित कर्मचारी के निलंबन कयल गेल जानकारी देने छनि। काल्हिखन से ई परीक्षा केंद्र में नया केंद्राध्यक्ष, सहायक केंद्र अध्यक्ष आ परीक्षा निरीक्षक सब रहत उप अनुसंधान निर्देशक सिंह के कहब रहल छल। एसईई परीक्षा के लेल महोत्तरी के एकटा परीक्षा केंद्र में खटल नेपाल प्रहरी के एक गोटे एसआई के मृत्यु भेल अछि। महोत्तरी के बलवा नगरपालिका वार्ड नंबर 10 स्थित श्री राष्ट्रीय जनता मावि धमौरा के परीक्षा केंद्र में खटल असई ललन कुमार राय पटेल के मृत्यु भेल अछि। परीक्षा केंद्र में खटल पटेल के अचानक स्वास्थ्य अवस्था बिगड़लाक बाद इलाज के लेल हिनका प्रादेशिक अस्पताल जनकपुर में आनल गेल छल। इलाज के क्रम में हिनकर भिनसर 9:25 में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक दिलीप कुमार गिरी जानकारी देने छनि। रौतहट के गौर नगरपालिका 2 घर रहल असई पटेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी में कार्यरत रहल छलथि। एसईई परीक्षा में खटल एक गोटे निरीक्षक के नियंत्रण में लेल गेल अछि। धनुषा के लक्ष्मणिया गांवपालिका सपही स्थित बीपी कोइराला मावि में खटल परीक्षा निरीक्षक नागेंद्र यादव के नियंत्रण में लेल गेल अछि। यादव कक्षा कोठा बाहर से प्रश्न पत्र के समाधान कराबि कऽ अपन मोबाइल मार्फत विद्यार्थी के सीट चोरी करेने भेटलाक बाद हिनका नियंत्रण में लेल गेल धनुषा के प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल जानकारी देने छनि। जनता आधारभूत माध्यमिक विद्यालय बनीगम्मा लक्ष्मीनिया में शिक्षक पद में कार्यरत रहल यादव के बीपी कोइराला मावि के परीक्षा निरीक्षक में खटाओल गेल छल। परीक्षा निरीक्षक के मोबाइल प्रयोग कऽ कऽ व्हाट्सएप मार्फत प्रश्न पत्र के तस्वीर बाहर पठेने आ वएह माध्यम से उत्तर एलाक बाद विद्यार्थी हुबहु उतारने भेटल छल। धनुषा सँ स्रोत नहि खुजल 14 लाख रुपया सहित 2 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। बृहस्पति दिन 4 बजे धनुषा के जनक नंदिनी गांवपालिका 5 बनरझुल्ला सँ धनुषा धाम नगरपालिका 2 के 55 वर्षक जोगिंदर यादव आ 19 वर्षक कृष्ण शाह के नियंत्रण में लेल गेल अछि। भारत के जयनगर सँ जनकपुर दिस आबि रहल प्रदेश 202003 पर 7045 नंबर के मोटरसाइकिल चेक जांच कयल गेल क्रम में दुनू गोटे संग में सँ 14 लाख स्रोत नहि खुजल रकम बरामद कयल गेल छल। मोटरसाइकिल चालक जोगिंदर के संग में सँ 10 लाख आ पछाड़ी सवार रहल कृष्ण के संग में सँ 4 लाख रुपया बरामद सहित नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान के कार्य आगा बढ़ायल गेल धनुषा प्रहरी प्रवक्ता वेद प्रसाद गौतम जानकारी देने छथि। मीटर ब्याज पीड़ित आ सरकार बीच के वार्ता शनि दिन धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। पुनः छलफल करऽ जेहन वार्ता शनि दिन धरि के लेल स्थगित कयल गेल संघर्ष समिति सदस्य संघर्ष दहाल जानकारी देने छनि। वार्ता शनि दिन दिनक 11 बजे धरि के लेल स्थगित कयल गेल ओ कहलथि, अपने सब प्रधानमंत्री संग सेहो भेंट करऽ चाहि रहल छल। वार्ता में आबके दिन में की की करब विषय पर सहमति जुटलो पर अखन धरि पीड़ित रहल किसान के न्याय देबऽ के लेल केहन निर्णय कयल जाइत एहि ऊपर अखन वार्ता अड़कि रहल अछि। वीरगंज महानगरपालिका सार्वजनिक जगह अतिक्रमण कऽ कऽ बनायल गेल अनधिकृत संरचना में डोजर चलाबऽ शुरू केलक अछि। वीरगंज महानगरपालिका 25 ड्राईपोर्ट स्थित सार्वजनिक जमीन अतिक्रमण कऽ कऽ बनायल गेल अनधिकृत घर टहरा डोजर लगा कऽ तोड़ल गेल अछि। ड्राईपोर्ट चौक नजदीक के करीब 17 कट्ठा सार्वजनिक जगह में बनायल गेल 4टा पक्की भवन तथा 17टा टहरा में डोजर चलायल गेल अछि। संगे महानगर के प्रशासन तथा व्यवस्थापन महाशाखा प्रमुख राजकृष्ण तमाकर जानकारी देलनि। एलानी जगह में किछ आदमी सब लंबा समय से रहि रहल छलनि, बेर बेर खाली क देबऽ आग्रह केलो पर अटेरी कयल गेल हिनकर कहब रहल अछि। संगे ओ आगा कहलथि, अपने सब बाध्य भ क डोजर चलौने छी। अहिना नक्शा सहित पहुँचल महानगर के टोली नाप जाँच क क सार्वजनिक जगह छुट्यौने छल। अतिक्रमण हटाबऽ क्रम में स्थानीय अवरोध समिति केने छलनि। जिला प्रहरी कार्यालय पर्सा संघ के समन्वय में प्रहरी टोली पहुँचलाक बाद ई सब गोटे पाछा हटल छलनि। महानगर 32टा वार्ड में अतिक्रमण में रहल सार्वजनिक तथा एलानी जगह खोजी कर भौतिक पूर्वाधार अतिक्रमण खाली कर समिति बनौलक अछि। मेयर राजेश मान सिंह सार्वजनिक जगह व भवन अतिक्रमण कयल गेल सूचना महानगर के जानकारी कराबऽ लेल आग्रह समेत केलनि। एहिसँ पहिने महानगर वडा नंबर 19 में करीब 16 बीघा आ वडा नंबर 24 सिरसिया पुल नजदीक 2 कट्ठा 10 धुर जगह अतिक्रमण मुक्त केलक अछि। चिल्ड्रेन्स पार्क के अतिक्रमण हटाबक काज चलि रहल आ अन्य वार्ड में सार्वजनिक तथा एलानी जगह के खोजी भऽ रहल महानगर जानकारी देलक अछि। जनमत पार्टी सँ खानेपानी मंत्री बनल अब्दुल खान पद सँ राजीनामा देने छनि। मंत्रिमंडल पुनर्गठन मे जनमत के उद्योग मंत्रालय भेटत अपेक्षा केलो पर खानेपानीये भेटलाक बाद मंत्री खान अपना पद सँ राजीनामा देने जनमत पार्टी के कोषाध्यक्ष सुरेंद्र नारायण यादव जानकारी देने छनि। जनमत पार्टी शुरुए सँ कृषि आ उद्योग मंत्रालय मांग करैत आबि रहल छल। प्रधानमंत्री प्रचंड तत्काल के लेल खानेपानी मंत्रालय मे रहू, बाद मे मिला देब, मुदा अखन खानेपानी मंत्रालय कायम केने कारण सँ मंत्री खान राजीनामा देने छथि। जनमत पार्टी मंत्रालय बाढ़ फाड़ में उद्योग मंत्रालय मिलत एहि प्रति ढुक रहल छलनि, मुदा खानेपानी मंत्रालय कायम रहल बात बाहर एलाक बाद मंत्री खान अपना पद सँ राजीनामा देने छथि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड मंत्री परिषद विस्तार केने छथि। शुक्रदिन प्रधानमंत्री प्रचण्ड विभिन्न दल सबके समेट क 7म बेर मंत्री परिषद विस्तार केलनि। नवनियुक्त उप प्रधान सहित मंत्री सबके शीतल निवास में आयोजित समारोह के बीच राष्ट्रपति रामचंद्र पौडेल पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण करौने छलनि। सरकार में सहभागी उप प्रधानमंत्री तथा रक्षा मंत्री पूर्ण बहादुर खड्का, अर्थमंत्री प्रकाश शरण महत, उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री रमेश रिजाल, शहरी विकास मंत्री सीता गुरुङ शपथ ग्रहण केलनि। तहिना उप प्रधानमंत्री एवं गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ, ऊर्जा जल स्रोत तथा सिंचाई मंत्री में शक्ति बस्नेत, महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री में महेंद्र प्रसाद राय यादव, अहिना संचार तथा सूचना प्रविधि मंत्री में रेखा शर्मा, संस्कृत पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री में सुदन किराती आ सामान्य प्रशासन मंत्री में अमन लाल मोदी सरकार में सहभागी भेल छनि। अहिना रंजीता श्रेष्ठ चौधरी भूमि व्यवस्था सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री आ लोसपा शरद सिंह भंडारी श्रम तथा रोजगार मंत्री पेने छथि। अहिना बेदुराम भूषाल कृषि तथा पशुपक्षी विकास आ प्रकाश ज्वाला भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री, अशोक राय शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री बनल छनि। 7म बेर मंत्री परिषद विस्तार भेलो पर सरकार एखनो पूर्णता पाबऽ नहि सकल अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सरकार विस्तार भेलाक बाद सरकार इतिहासे में नया रिकॉर्ड बनाबऽ जेहन काज करत दावी केने छथि। शुक्रदिन काठमाडौँ में नेपाल राष्ट्रिय कर्मचारी संगठन निजामती के राष्ट्रिय सम्मेलन उद्घाटन करैत प्रधानमंत्री प्रचण्ड मंत्री परिषद पूर्णता लेने बाद इतिहासे में नया रिकॉर्ड बनाबऽ जेहन काज करत जिक्र केलनि। एहि बेर इतिहासे में गौरव कयल जाय तेहन काज कर अपने खोजि रहल हिनकर कहब संगे बड़का आयोजना सब आ राष्ट्र गौरव करे तेहन निर्णय सब करब उल्लेख केलनि। प्रधानमन्त्री प्रचण्ड वामपन्थी विचार रोक कर्मचारी सबसँ अलग इमान्दार कर्तव्य निष्ठापूर्वक कर लेल धारणा सेहो रखने छलनि। छौँ र मलाई लाग्छ तपाईँहरूको चाहना पनि त्यही ढङ्गले जानेछ। एउटा कुरा, हाम्रो कर्मचारी सङ्गठन र अरूको बिचको भेद छुट्टिन सकोस्, सुशासनको दृष्टिकोणले, सामाजिक न्यायको दृष्टिकोणले र विकास निर्माण र समृद्धिको दृष्टिकोणले केही रेकर्डहरू बनाउने कोसिस भइरहेको छ। म अहिले त्यसको फेरिस्त यहाँ पेस गर्न मलाई समय छैन, तर हामीले केही नयाँ सुरुवात पक्कै पनि गरेका छौँ र केही ठुला र नयाँ काम जो इतिहासमा कहिल्यै नमर्ने काम गर्ने प्रति तहिना ओ अखन के अवस्था में प्रतिस्पर्धा कर कर्मचारी सबके सुझाव सेहो देने छलथि। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के अंतिम दिन आइ सोन के दाम तोला में 1000 रुपया सब बढ़ल अछि। आइ सोन के दाम तोला के 1,09,200 रुपया निर्धारण कयल गेल अछि। काल्हिखन 1,08,200 रुपया सोन रहल छल तऽ हप्ता के पहिल दिन सोन के दाम तोला के 1,09,200 रुपया निर्धारण कयल गेल छल। एहिसँ पहिने बीतल 5 गते एके दिन तोला के 2,900 रुपया सँ सोन के दाम बढ़ि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग अर्थात 1,10,000 रुपया में पहुँचल छल। तहिना आइ चाँदी के दाम सेहो बढ़ल अछि। तोला के 25 रुपया से बढ़ि कऽ चाँदी आइ 1,400 रुपया निर्धारण कयल गेल अछि। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पड़ोसी राष्ट्र भारत में रामनवमी मेला में इनार में गिरल मध्य 35 गोटे के लाश मिलल अछि। भारत के इंदौर में बृहस्पति दिन रामनवमी मेला देख गेल श्रद्धालु भक्तजन सब इनार के ढक्कन टूटला सँ वएह में गिरल छलनि। इनार में खसल मध्य 18 गोटे के जीवित उद्धार कयल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। तहिना इनार में खसल 1 गोटे एखनो बेपत्ता रहल छनि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घटना प्रति दुख व्यक्त केने सहित भारत सरकार मृतक के परिवार के जनही 2 लाख रुपया राहत देव घोषणा समेत केलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।